नमस्कार। मिथिलाक्षरक अभ्यास में अपने सब संयुक्ताक्षरक प्रकरण में तवर्ग के अंतर्गत त के प्रथम भाग में हलंत वाला जे छै संयुक्ताक्षर देख चुकल छी। आइ दोसर भाग के अंतर्गत किछु एहन संयुक्ताक्षर देखब जाहिमे जे छै से किछु अलग तरीका से संयुक्ताक्षर लगै छै। तऽ से देखियौ, हलंत वाला अहाँके बतायल गेल छलै पहिले पहिल भाग में, आइ दोसर भाग के संयुक्ताक्षर देखियौ। तऽ सर्वप्रथम देखियौ त आ त के संयुक्ताक्षर, त आ त के संयुक्ताक्षर देखियौ। देवनागरी में त एना के बनबै छियै, ठीक। तऽ त और त के संयुक्ताक्षर के लेल देखियौ त के जे ई वाला पार्ट छै एते तक अनियौ आ इएह में जे छै से ई दोसर एना के घुमबैत एना के कऽ दियौ आ ऊपर में डेढ़ दऽ दियौ। त आ त के जे संयुक्ताक्षर छै एहि के दर्शाबै के लेल एक तऽ नीचा में छै से एगो बिंदी लगा देलियै। पुनः देखियौ ई वाला भाग जे छै त के, देखियौ ई वाला भाग जे छै एतऽ तक अनलियै, ठीक। इएह में फेर एना के घुमबैत त के लगा देलियै, ऊपर में डेढ़ आ नीचा में बिंदी लगा देलियै। त आ त के संयुक्ताक्षर भऽ गेलै। तेना देखियौ त आ य के संयुक्ताक्षर, त आ य के संयुक्ताक्षर देखियौ। त त के जे ई वाला पार्ट बनबै छलियै अपने सब, हे एना के एतबी तक रह दियौ, ऊपर में डेढ़ देलियै आ एकरा एना के अनैत आ य वाला जे छै संयुक्ताक्षर से एना के ई लगा दियौ। पुनः देखियौ त के जे ई वाला हिस्सा छै, ई वाला हिस्सा से एतबी तक अनियौ, ठीक छै। ऊपर में डेढ़ देलियै, इएह में छै से एना के ई मिला दियौ। ई हो गेलै त आ य के संयुक्ताक्षर। तहिना त आ र के संयुक्ताक्षर देखियौ, त आ र के संयुक्ताक्षर देखियौ। त र के संयुक्ताक्षर बिल्कुल त्र जेना लिखै छै अपने सब, सएह भेलै। एना कऽ बनबै छियै, देखियौ एना कऽ बनेलहुँ आ ऊपर में डेढ़ दऽ दियौ। तऽ त आ र के संयुक्ताक्षर, त आ र के संयुक्ताक्षर भऽ गेल। पुनः देखियौ त आ व के संयुक्ताक्षर देखियौ, त आ व के संयुक्ताक्षर। तऽ त के ई वाला जे हिस्सा छै, ई वाला हिस्सा एतऽ तक तऽ अनलियै, एतबिए तक अनियौ आ एकरा जे छै एना कऽ घुमबैत आ दू जकाँ बनबैत ई बना दियौ त्रिभुज आ ऊपर में डेढ़। त आ व के संयुक्ताक्षर भेलै। पुनः देखियौ त के जे ई हिस्सा है एतबी तक अनू, एकरा एना कऽ घुमबैत ई व वाला ई पार्ट जे छै से जोड़ि दियौ, एहिमे नीचा बिंदी दऽ दियौ आ ऊपर में डेढ़। ई भऽ गेल त आ व के संयुक्ताक्षर। चलू एहि पर आधारित किछु शब्द देखै छियै। सर्वप्रथम एकटा शब्द लिअ अदत्त, अ द आ त, त के संयुक्ताक्षर अदत्त। तऽ अ केना बनबै छियै अपने सब? एना कऽ अ बनेलहुँ आ द केना बनबै छियै? एना कऽ ई द बना देलियै आ त, त के संयुक्ताक्षर छै तऽ त पहिल तऽ एना कऽ बनेलहुँ, फेर दोसर तऽ एना कऽ घुमबैत बना देलियै, नीचा बिंदी देलियै, ऊपर में डेढ़, अदत्त। तहिना एगो दोसर शब्द देखियौ प्रत्यक्ष, प्र त आ य के संयुक्ताक्षर छै और छ, ठीक। तऽ प बना लिअ पहिने, ई यहाँ प बनेलहुँ, ठीक। र लागल, एहिमे र लागल छै तऽ एना कऽ र लगा दियौ। प्र त य के संयुक्ताक्षर छै तऽ बतायल गेल छै अहाँके एना कऽ जे एतऽ वाला हिस्सा एतऽ तक अनियौ, एकरे एना कऽ डेन अनैत आ एकरा एना कऽ ई मिला दियौ। प्र आ त य के ई संयुक्ताक्षर भऽ गेल। आ अक्षर छै तऽ एकरा केना बनबै छियै? एना कऽ अनलहुँ, एना ऊपर लऽ गेलहुँ, एकरा एना कऽ हटा दियौ। ई भऽ गेल प्रत्यक्ष। तहिना एकटा शब्द देखियौ पत्र, पत्र, ठीक छै। तऽ प बना लिअ, ई प भऽ गेल, ठीक। आ भऽ गेल पत्र। देखियौ एकटा शब्द जेना गुरुत्व, गुरुत्व, ठीक। तऽ देखियौ ग में संयुक्ताक्षर जे लगबै छलै, ग में उकार के मात्रा जे लगबै छलै, एना कऽ ई बनेलहुँ, ठीक। आ र में उकार के मात्रा छै तऽ ई र बनाउ, उकार के मात्रा लगेलियै। आ त आ व के संयुक्ताक्षर छै तऽ एना कऽ त बनबै, एना कऽ दियौ, बिंदी लगाउ, ई भऽ गेल गुरुत्व, ठीक। तऽ एहि आधार पर अपना मोने किछु शब्द बनाउ आ ओकरा प्रयास, ओकरा लिखे के प्रयास करू, बढ़िया से अभ्यास करू। आगा के अभ्यास में अहाँके तवर के अंतर्गत द, ध आ न के संयुक्ताक्षर के अभ्यास कराओल जायत। जय मिथिला।